केहन छी अहाँ सब, की हाल यऽ अहाँ सबके? आओर हम उठि गेल छी सुति कऽ अभी दोपहरमे, तऽ इसीलिए मुँह लागैए पूरा फूलल। देखियौ, ई ठण्डा पानिसँ हम मुँह धुआएब अभी, कियाकि टंकीके पानि बहुत गरम यऽ। बाप रे बाप, लागैए गरम खौलायल पानि रहै। ओहि लऽ कऽ हम नहि धोएब मुँह। देखियौ, फ्रिजसँ निकाललहुँ पानि आओर मुँह पर मारब छिट्टा, ठण्डा कने बुझायत। तऽ मोबाइलके एतऽ राखि दै छी। बड़ा स्थिति खराब यऽ बिहारमे गर्मीसँ। बाँकी अहाँ सब कतऽ कतऽ छी, कमेंट कए कऽ जरूर बताबू। एहने गर्मी छै सगरो, खास कए कऽ बिहारमे बहुत गर्मी यऽ। देखा दै छी धूप केहन यऽ। किचन छी हमर, किचनमे देखियौ धूप केहन छै, देखलहुँ? देखियौ, पूरा बेड जे छै, चौकी पर पूरा बिछौना धूप छै, छै ने? ब्लेड गिर गेलै, बच्चा सबके पैर कटि सकैए। आओर एक गिलास पानि पी लै छी हम। आओर चलू देखाबै छी, बच्चा सब यऽ सुतल, ओहि लए कऽ शान्ति कने माहौल बनल यऽ, नहि तऽ माहौल तऽ पूरा गरम रहैए हमर घरके। देखियौ, हॉलमे भी केहन धूप छै। देखियौ, बच्चा सब केना सुतल यऽ। लाइट भी नहि छै, पंखा भी नहि चलि रहल छै, बच्चा सब गर्मिएमे सुतल छै। एतबे टा राहत छै जे बाहरसँ हवा चलि रहल छै, धूप छै लेकिन किछु हवा चलि रहल छै, ओहि लऽ कऽ कने खिड़कीसँ हवा आबि रहल यऽ, तऽ हल्का राहत छै। बच्चा सब ओहि लए सुतल छै। हमर तऽ नींद टूटि गेल जहने लाइन कटल, तऽ हम उठि गेलहुँ रहए, मोबाइल चलबै रही। आओर बच्चा सबके आब उठायब, किया तऽ बच्चा सबके टीचर आयत पढ़बै लए ट्यूशन, आब एकरो सब उठबय पड़तै, नाश्ता करा देबै, ओकर बाद जे छै ट्यूशन पढ़ै लए बैस जेतै। बहुत गर्मी यऽ, आ जँ गर्मी रहत तऽ लाइट कटि जायत, गर्मी रहत लाइट कटि जायत। आओर मन्दिर पर जे भए रहल यऽ, एतऽ मन्दिर यऽ बगलमे, मन्दिरमे भए रहल यऽ शायद कोइ पूजा, तऽ वएह सबके कोइ करबा रहल है। आ सोम छी, 16 सोम या किछु पूजा कोइ करबाबै हैत, तऽ पूजा भए रहल छै। ठीक यऽ गाइस, तऽ मिलब फेर दोसर वीडियोमे। ई वीडियो बहुत बड़ा भए जायत, तऽ लऽ कऽ फेर जरूर मिलब दोसर वीडियोमे। कमेंट करके हमरा जरूर बतायब केहन लागल वीडियो। ठीक छै, बाय। नीक रहब, स्वस्थ रहब, मस्त रहू। हर हर महादेव।